प्रणाम सब गोटेके। आशा करै छी जे सब कुशल हैब। तऽ सभक कुशलताके कामना संग हम मुकेश कुमार झा फेर अहाँ सबके बीच एलहुँ हँ आइ एहि वीडियोके माध्यमसँ और फेर अपन ई मैथिल मिथिलाके ई समाजसँ सम्बन्धित एकटा मुद्दा, एकटा विचार जे अपना मोनमे अछि से राखैके लेल। तऽ जे हमर अहाँके ई मैथिल समाज छै, ई मिथिला समाजमे हम एकटा चीज बहुत बारीकीसँ अनुभव केलहुँ हँ जे अगर अहाँ ककरो उचित कहै लए जाइ छियै, ककरो भी अहाँ अगर उचित कहै लए जाइ छियै या केओ अगर गलत कहि रहल छै, ओकरा अगर अहाँ सही करै लए जाइ छियै, मतलब ओकरा कहै छियै जे अहाँ एतऽ गलत छी, अहाँ ई एतऽ सही करू, एना नहि बाजू या ई सही बाजू, या केओ गलत कह कऽ रहल छै या कहियो रहल छै तऽ अगर ओकरा अहाँ रोकऽ जा रहल छियै तऽ तहियो ई दू चारिटा एहन स्थिति बतेलहुँ। एहि सब स्थितिमे की भऽ जायत जे अहीँके गलत साबित कऽ देल जायत। गलत साबित करैके कएटा पहलू भऽ सकैए। हम ई नहि कहि रहल छी जे सामनेवला अहाँके ई डायरेक्ट कहत जे तू गलत छह। अहाँके अपने ई एहसास हैत जे हम गलत छी। से किया? तकर सबसँ पैघ एकटा कारण बतबै छी जे एते बदलाव आबि गेलै हँ जे अगर केओ गलत बाजि देलकै हँ कोनो चीज और अगर ओकरा अहाँ सही करऽ लगलियै हँ तऽ ओ अहाँके कहि देत कि जे तोरा की जाइ छह, तोरासँ पुछलियै हँ की, तोरा कोन जरूरत छह, तोरा कोन मतलब छह एहिमे। चलू ठीक छै। ओहिके बाद कोनो कतहु किछु देख रहल छियै अनुचित होइत, जे हम एकटा दूटा नहि या हमर जे किछु जानकार भी छथि 5-10 गोटे लोक, ओहो जे अपन अनुभव साझा करै छथि हमरा संगे, ओहिके आधार पर कहि रहल छी। और कते कतऽ हम उदाहरण या कते हमरा आँखिके सामनेमे घटल अछि। तऽ केओ साइकिल एकदम चला रहल छै, पूरा एकदम आसमानमे एक केने छै, केओ लड़की वाला किछु अभद्रता कऽ रहल छै, किछु भी गलत कऽ रहल छै, और ओहिके जे छै से अगर अहाँ रोकैके लेल गेलियै ओहि गलतके, तऽ अहीँके ओहिठाम कहल जायत जे हमर पर्सनल लाइफ छै, तोरा कोन मैटर छह, तोरा कोन लेना देना छह, तोरा कोन मतलब छह। ओ ओतऽ आब अहाँसँ निकलि जाउ। आब ओतऽ अहाँके की लेना देना है, जतऽ अहाँके इएह कहल जा रहल अछि जे भाय तोरा कोन लेना देना छै। ठीक छै। तऽ केओ गलत बजलै, ओतौ अहाँ गलत साबित भऽ गेलहुँ। केओ गलत कऽ रहल छै, अगर ओतऽ अहाँ रोकैके प्रयास केलियै तऽ तहियो अहाँ गलत साबित भऽ गेलहुँ। तेसर बतबै छी बात, तेसर जे अहाँ अगर किछु नीक करैके लेल जेबै, किछु सामाजिक हितमे या किछु नीक काज या ककरो लेल बढ़िआँ या किछु भी कोनो नीक काज जकरा कहल जाय, सामाजिक काज जकरा कहल जाय, ओ करै लेल यदि अहाँ जेबै तऽ उल्टे अहीं गलत साबित भऽ जायब। ठीक छै। किया? तऽ ओकर भी बहुत सारा पहलू छै। किया? कियाकि जे सामाजिक एखन दाँव पेच छै, जे हमर मिथिलामे, हमर अहाँके मिथिलामे पॉलिटिक्स जे चरम सीमा पर छै, नेता पेपरमे या न्यूजमे या आन चीजमे कतऽ तलाशै छी, नेता तऽ मिथिलामे घरे घर बैसल छै, जे बहुत ही चतुराइसँ नेतागिरी करै छै, बहुत ही चतुराइसँ, बहुत बढ़िआँसँ डील करै छै, ओहिमे दिमागे लागल रहै छै एकदम जे कतऽ माहौल बनै, कतऽ मामला फँसै, और कतऽ मनोरंजनके एकटा हमरा स्रोत भेट जाय। कियाकि ई परम सत्य छै जे लोकक लड़ाई झगड़ा और माहौल देखे में बड्ड नीक लगै छै ककरो भी। फेर जहन अपना से हैत, अपना सिरे बिसायत, तहन तऽ फेर अलग बात छै, ओकर बात तऽ बादमे करब, लेकिन अनकर झगड़ा देखे में बड्ड नीक लगै छै। ठीक छै। तऽ ओ आबक समाज ई नहि छै जे अहाँ एकटा उचित लए या एकटा सामाजिक कार्य लए, एकटा सामाजिक हित लए किछु बजै लए गेलियै तऽ अहाँके पाँचो गोटा संग देत। ठीक छै। या पाँचो गोटा अहाँके फेवरमे बाजत या पाँचो गोटा अहाँ संग जायत। किया? कियाकि ओतऽ समाजके या अहाँके इर्द गिर्दके लोकके एगो अलग ही अपेक्षा छै अहाँसँ। की अपेक्षा छै? जे होइन दुनूमे गर्मा गर्मी किछु माहौल बनै, दू चारि हाथ हिनके लागि जाए, दू चारि हाथ ओकरे लागि जाए, किछु बनै ने, सीन बनै ने हो, सीन देखै वाला। तऽ केओ अपना मुख्य काजमे जा रहल छथि, बहुत जरूरी काजमे, ओहो रुकि जेता, कने देख लै छियै 5-10 मिनट की होइ छै भाय। ओकरासँ खोजबीन, ओकरासँ पूछताछ, ओकरासँ जानकारी, ओकरासँ अथी न्यूज लेनाइ, ओकरासँ पता केनाइ, ओ तू छलहक, हँ तू देखलहक, की भेल रहै, केना भेल रहै, लगलै एको हाथ कि नहि, की केना। तऽ एते डिप्लोमेटिक मैथिल समाज भऽ गेलै। याद अबैए जहन दिल्लीमे रहौं तऽ एकटा हमर शिक्षक रहथि, ओ कहने रहथि, रे मुकेश झा, तुम्हारे मिथिला का जो लोग सब होता है ना, बहुत ही चतुर, बहुत ही दिमागी या पेंच वाला चलाक होता है। से ठीके कहे से छै। एते मिही मिही बुद्धि लगायल जाइ छै, एते मिही मिही दिमाग लगायल जाइ छै, एते तरकीब लगायल जाइ छै जे ओ मैथिल समाजके विनष्टीकरण करैके कगार पर सबटा लागल छथिन। ठीक छै, ओहिसँ की हेतै? तऽ ताहि दुआरे ई अहाँ सबके कहऽ चाहै छी जे हम तऽ अपन एते दिनक अनुभवमे ई चीज आब ई रियलाइज कऽ लेलहुँ हँ, अपन एकटा मोनमे बात बना लेलहुँ हँ जे ई जे समाजक हालत छै हमर अहाँके मैथिल समाजके, ओहिसँ हम बदलैवला नहि छी। हम एकटा सामाजिक आदमी छी, एकटा मददगार आदमी छी। हम मदद करैके लेल की सक्षम रहब? हम ओते सक्षम छीहे नहि। हमरा चलबैवला तऽ ऊपरवला छथि आओर दुनियाके चलबैवला ऊपरवला छथिन, लेकिन तहियो जे लायक हमरा भगवान बनेलथि या जते हम सक्षम छी, जते हमरा लग साधन अइ या जे लायक हम छी, ओहिमे यदि केओ आगूसँ आबि कऽ हमरासँ मदद मांगत, हमरासँ विचार लेत या हमरा किछु कहत, तऽ बहुत ही गंभीर विचार और चिंतन के बाद हम इन्वॉल्व हेबै, हम इन्वॉल्व हेबै। लेकिन जखन केओ आगूसँ हमरासँ मदद मांगै लए, हमरासँ विचार लै लए या हमरा हेल्प या किछु करै लए कहत, मदद करै लए कहत, केओ भी आगूसँ आयत, आब अपन ई मैथिल समाजके देखैत हम ई जरूर अपन एकटा संकल्प लऽ लेने छी, अपन एकटा मोनमे विचार बना लेने छी जे किछु भी भऽ जाय, केओ ककरो छेड़ रहल छै, ककरो केओ मारि रहल छै, ककरो केओ पीट रहल छै, हँ केओ रास्ता गन्दा कऽ देने छै, केओ जे पब्लिक प्रॉपर्टी छै ओकरा खराब कऽ देने छै, हँ किछु भी भऽ गेल छै, ओतऽसँ निकलनाइ बेहतर बुझै छियै हम, जे ओतऽसँ अहाँ चुपचाप निकलि जाउ। किया? कियाकि ओतऽ जे अहाँ काबिल बनै लए जेबै ने, एकटा सामाजिक आदमी बनऽ जेबै, कार्यकर्ता बनऽ जेबै, नीक करऽ जेबै, अथी करऽ जेबै, बहुत अपना आपके बेहतर साबित करऽ जेबै, तऽ ओकर खामियाजा इएह भोगऽ पड़त जे किछु क्षणके बाद, किछु समयके बाद अहाँके लागत जे ओह किया एना भऽ गेल यार, हमरे समय डिस्टर्ब भऽ गेल, हमर दिन खराब भऽ गेल, हमर मूड खराब भऽ गेल, हमर ई भऽ गेल, हमर ओ। ओ समाज नहि रहि गेलै आब और ओ लोक का विचारधारा नहि रहि गेलनि। हम दुनियामे सबसँ पहिल अगर प्राथमिकता दै छियै तऽ मानवताके। मानवता जे इंसानके जीवनमे छै ने, ओ इंसान छै, और मानवता जे इंसानके अंदर नहि छै ओ इंसान नहि छै। ई हमर अपन विचार अछि। तऽ ताहि दुआरे आब एहिपर सब अपन अपन विचार तर्क दऽ सकै छै जे तहन समाजके सुधार केना हेतै, तहन समाज बदलतै केना, तहन गलतके सही केना पता चलतै, की हेतै नहि हेतै, बहुत सारा विचार सबके एतनि। तहन तऽ समाजमे कोनो परिवर्तने नहि एतै, तहन आदमीके तऽ आओर मोन बढ़ि जेतै, बहुत सारा विचार एतनि, बहुत सारा बात एतनि। लेकिन फैक्ट रियलिटी ग्राउंड लेवल पर इएह छै जे उचित वक्ता, समाजके कल्याण करैवला, लोकके नीक करैवला, उचित बजैवला, लोकके अनुचित पर रोकैवला, वएह गलत साबित भऽ जाइ छै। हम सही छी कि हम गलत छी, कि हमर विचार केहन अइ, जरूर अहाँ सब साझा करू कमेंटके माध्यमसँ। और फेर एखन हम एहि वीडियोसँ विदा लै छी। फेर कोनो नया विषय, नया विचार और मिथिला से जुड़ल मुद्दा संग फेर अहाँ सब लग हम हाजिर हैब कोनो अगला वीडियो में। एखन हम विदा लै छी। जय मिथिला, जय मैथिली।